प्रणाम सब गोटे के, हम शिवम कुमार चौधरी जागू मैथिल के माध्यम से उपस्थित छी शिवराम गाम में। एहिठमा हमरा सबके बीच में किछु मुस्लिम समुदाय के लोग छथि और हिनका से बातचीत करै छी जे एहिबेरका जे विधानसभा के चुनाव चलि रहल छै एखन, ताहिमे हिनकर सबके की विचार छनि और हिनकर सबके समस्या की छनि। और बात करी जी, अहाँके शुभ नाम की अछि? मोहम्मद मोहिउद्दीन। जी, एहिबेरका जे विधानसभा चुनाव छै ताहिमे अहाँ किनका विधायक के रूपमे देखऽ चाहै छियै? देखियौ, असल माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार बहुत नीक काज केलक, बहुत प्रोग्रेस भेल, हमरा बिहारमे बहुत तरक्की भेल, जेना रोड भेल, ई सब भेल, बुझलहुँ। लेकिन दू तीन टा चीज एहन अछि जे बहुत पीछू चलि गेल, जेना शिक्षा भेल पहिल, दोसर कि लॉकडाउनमे जतेक लोक परेशान भेलैए अपना गाँवमे, अपना जिलामे, अपना पंचायतमे, से और राज्यके अपेक्षा बहुत कष्टदायक अछि। तऽ एहिबेर अहाँ सब मतलब विधायक के रूप में बेनीपुर से किनका देखऽ चाहै छियै? देखियौ, हमसब जनता जनताके गप नहि, अपन अपन हम कहै छी, हम चाहै छी कि एहिबेर बदलाव हुए, सबके मौका दियौ, ककरो ई डेमोक्रेसी छै, बुझलहुँ ने, ये बुझलहुँ डेमोक्रेसी छै, एहि दुआरे बदलाव चाही आ बदलाव चाही। बिल्कुल कहल गेल छै जे विकास के दोसर सबसँ पैघ पहचान जे छै से बदलाव होइ छै। एहिमे अहाँ सब मानि लिअ बेनीपुर सँ प्रत्याशी के रूप में किनका देखऽ चाहै छियै? 14 गो उम्मीदवार ठाढ़ छै, ताहिमे अहाँ सब किनका देखऽ चाहै छियै विधायक? हमर जे कि हम सबसे बेसी मिथिलेश चौधरी हमरा क्षेत्रसँ कांग्रेसके कैंडिडेट छै, कांग्रेससँ खड़ा भेलै, हुनका हम चाहै छी। चलू। और जी, अहाँके की नाम भऽ गेल? हरिश्चंद्र भगत। जी, एखन जे विधानसभा चुनाव चलि रहल छै ताहिमे अपने किनका प्रत्याशी के रूपमे देखऽ चाहै छियै, विधायक के रूपमे किनका देखऽ चाहै छियै? विधायक के रूप में हमरा सब लिए जी नीतीश कुमार। विधायक के रूप में 14 गो जे उम्मीदवार छथि ताहिमे अहाँ अपने सब विधायक के रूप में किनका देखऽ चाहै छियै? ओ की नाम छै ओकर? अभय चौधरी। अभय चौधरी। अभय चौधरी के देखऽ चाहै छी। अभय चौधरी नहि छथि, ओ अजय चौधरी छथि। नहीं, उनका असल नाम अभय चौधरी थे। हुनकर असल नाम विनय कुमार चौधरी उर्फ अजय छै, अजय। जदयू के उम्मीदवार छै। जी, शिवराम में एखन चूँकि एहिसँ पहिले से जदयूए के सरकार छलै अपन बेनीपुर विधानसभा सँ, तऽ हुनकर किछु विकासक बारेमे अपने की सब अहाँके पता अछि से कनि अपने खोलि कऽ कहियौ। चूँकि किछु नहि हैया। जनता जनता जे छै से सबसँ पहिले जनता देखऽ तऽ- चाहै छै जे 5 साल जे विधायक रहलखिन ओ काज की केलखिन। चूँकि अहाँ जे वोट करबै से विकासे पर वोट करबै, ताहिके कारण से की विकास भेलै से अपने सबटा चीज कनि कहियौ। किछु नहि विकास भेलै। एतऽ जे गेलखिन पानि देख कऽ कहलखिन जे हम जीत कऽ जायब तऽ हम कऽ देब, अखन तक हुनका बुते पार नहि लगलै, घुरि कऽ नहि एलखिन। एहि दुआरे ओ जे एहि क्षेत्रमे खड़ा है, हिनका तऽ एहि टोलमे एकटा वोट नहि होइ छै, स्वाभाविक गप। आब जे छै इलेक्शनके टाइम रहै तऽ कतहु कतहुसँ जोड़ऽ चाहै छलखिन जे हम लेब, लेकिन से तऽ जनता एते आब बुड़बक नहि छै। नहि। ई बात अपने बहुत नीक बात कहलियै ये जे आदमी जे जोड़ऽ चाहै छै इलेक्शन के समय में, से जनता एते बुड़बक नहि छै। जनता सब किछु जानै छै, सब किछु देखै छै, देखै छै। तही पर ओ वोट करै छै। करै। तऽ एहिबेर ई 14 गो उम्मीदवार में अपने विनय चौधरी जी के, चूँकि ओ एखन नया छथि अपना सबके क्षेत्र में, तऽ हुनका में अहाँ की गुण हमसब देखै छियै, एहि की गुण दुआरे देखै छियै जे हुनका अहाँ एहिबेर हुनका वोट इएह- करे के अपना मोन में फैसला इएह केलियै? गुण देखै छियनि जे हमरा सबके इलाकाके क्षेत्रीय लोक छथि जे विकास करता, ओहि दुआरे हमसब देखै छी। चलू। और की भैया जी, अपने के शुभ नाम की भऽ गेल? मेरा नाम एजाज अहमद है। जी, एहिबेर अहाँ विधानसभा के जे वोट हेतै ताहिमे अहाँ किनका विधायक के रूप में देखऽ चाहै छियै? देखिए, एक्चुअल में है क्या कि ये पूरा गांव प्रतिबंधित था जदयू के साथ, लेकिन पूर्व विधायक ने कुछ अच्छा काम नहीं किया, तो पूर्व विधायक का आक्रोश यहाँ के एक एक व्यक्ति को है और उस आक्रोश का बदला जो है यहाँ की जनता कुछ ना कुछ लेगी और जो बदलाव है वो बदलाव आएगा। मैथिल के जनता दल यूनाइटेड का जिला महासचिव भी हूँ, इसलिए मैं किसी भी पार्टी के लिए कोई विशेष बात नहीं कहूँगा, लेकिन जो पूर्व विधायक ने गलती की है उस गलती का खमियाजा कहीं ना कहीं एनडीए को यहाँ इस क्षेत्र से भुगतना पड़ेगा। चलू, ये हमरा हमारा सबके विचार बीच है। में बहुतो आदमी छथि और बात करै छी। एकटा एकमे बैसल छथि। जी, अपनेके शुभ नाम की भऽ गेल? बोलो ना यार, कुछ भी बोलो। अपने के की नाम भऽ गेल? हमर नाम दिलदार हुसैन भऽ गेल। जी, एहिबेर विधानसभा के जे चुनाव छै बेनीपुर में, ताहिमे अपने मतदाता, अहाँ सब मतदाता छियै, तऽ विधायक के रूप में किनका देखऽ चाहै छियै? हम हाथ छापके वोट देबै। कांग्रेस? कांग्रेस। मिथिलेश चौधरी, मिथिलेश चौधरी जी के अहाँ सब वोट देबै? हँ, ओकरे देबै। चलू, आइ शिवराम पंचायत में हम उपस्थित भऽ कऽ ई मतदाता के मोनक बात कार्यक्रम के संग जुड़लहुँ हँ। एक आदमी से ताहिके लेल आइ अगर अहाँ सब जागू मैथिल पेज के सब्सक्राइब और लाइक नहि केने छी तऽ जरूर कऽ ली, चूँकि किछुए देर के बाद आब हम पहुँचब अमेठी में। ओहिठमा से सेहो वीडियो के माध्यम से अपने सबके 8:30 बजे लाइव देखायब। तऽ एहिके संग हम अपन वाणी के विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली।